बियाह हम ने करबै। हम तखन देबै ने जवाब। पहिलियो मना कऽ देलियनि, फेर मना करि देबै। आ शादी जब करब तऽ हमरे से करब, किएक तऽ कि गोरी घर अङ्गनाके कहै छी जे थारी पीढ़ी कमसँ कम कर, भनसा भात नहि करै छी जे हाथ पैर पका लै छी। एक दिन मार खसा नेने रहै तऽ कहली कोनो बात नहि छै, सासुर जेतै तऽ करही पड़तै, लेकिन तैयो सिखने रहतै तब ने करतै। से नहि होइ छै, खा लै छै, घुमबै छै आ फेर होतै खतै आ मोबाइल होतै घरमे देखै। शनिचरी गे, शनिचरी, कथी करै छै घरमे गे? की लए तू हल्ला करतै? आगे घरमे बैसल जे मोबाइल देखैत रहै छै कि घर अंगनाके कोनो काजो करबै? गोबर ठोकऽके छै, हम दूरा पर जायब। आँय, की करू असगर हम? की की करैत रहू? लोकके देखै छी घरमे तोरा से छोट छोट बेटी छी, घरके पूरा भार उठेने छी आ तू खा लै छी आ भर गाँव बौआइत रहै छी। की बात? सही बात कहै छै। तोरा सबके जे गाँव घरके जे छौ ने देखौंसी, ओकर बेटी आब एरोप्लेन उड़ेलकै तऽ हमरो बेटी उड़ेबै है ने, फल्लाँ के बेटी ई चीज केलकै तऽ हमरो बेटी के। एगो बात कह ने माय, एहि गाँवमे जे सबके बेटी खाय लए बनबै छै, सब काज टहल करै छै, से तऽ तोरा देखेलू। बहुत के बेटी डॉक्टर मास्टर सब बनै छै, हमरो भेज दे ने बाहर पढ़ै लए। बाप रे बाप, तू तऽ एना बजै छै बौआ के जेनाकि एतऽ ने अमेरिका जाके जन्मेने रहियौ तोरा हम, बुझले? डॉक्टर आ मजिस्ट्रेट जे बनबही तो एहि गाँवमे नहि चलै छै। मैट्रिक पास कयलाके बाद ने लोकके सोचऽ पड़ै छै दोसर गाँवमे कॉलेज छी, ताहि दुआरे कियाकि बेटी जातके बहुत किछु सोच के चलऽ ताहि पड़ै दुआरे छै। तोरा हम कहै छी आ ओकरा गार्जियन दोसर के के। देखौंसी नहि कयल कर। हाँ। जतनी छौ ओतनी मे रहल ना कर। हम दोसर के सोची रह। दोसर के छोड़ दम। देखौंसी नहि करै छी। हमर माय बना के कोशिश नहि कर। हमर सास, अजिया सास हमर बेटी छै, हमर घर में रखबौ तोरा हम जात के, बुझले? जखनी अगर तऽ खेले धूपे लए निकले छी कोनो बच्चा नहि ने छै तो गे जे जेबी खेलक धूपला। अच्छा जाय दियौ, की हेतै? हे, अहाँ तारो माथ पर बैसल ना, छी। एगो नीक बात कहै छी, अहाँ बात नहि बुझै। की? लड़का बड़ सुन्दर खोजल, लगनो चालू भऽ गेल। दूरा कहि देलियै ना बुढ़वा, हम अखन बियाह शादी आर नहि करबा। हम झूठे के देखा देखी आ खोजा खोजी आर नहि कयल कर। जे केहन कलयुगी भऽ गेलै। हम सब ककरो बेटी नहि रहियै अब जे हम- बियाह लागल तऽ पता नहि रहै कि हमर बियाह हुअ वाला यऽ आ टुप टुप बाप लग लोल बजाने छै तो तब की पहिलुका बेटी इएह नहि- सीखा जाइ छै टोल पड़ोस में पहिलुका दोसर के बेटी नहि से बजै छलै तऽ ने कन्हा कोतरा नंगरा लूल्हा से ना। कहि दै जे छलै। ना देख- अखनी के तऽ भाग जाइ छै, 6 बाप महीना रे बाप, ओतऽ दिल्ली में हमर रखै गप छै तऽ सुनही आ नहि तकरा बाद ट्रेन पर चढ़ा के जे छोड़ दै छै तऽ मुँह तऽ सुधनी जकाँ भऽ जाइ छै। बाप भाई के पगड़ी तऽ हमरे छोड़ाबै छै। बड़ होशियार छौरी सब होइ छै अखनी के छौरी, अखनी के मौगी। हमरा नहीं लूर सीखो। लोक कर की कहै छै गाँवमे ने बियाह शादी करब तोरा नहीं, तऽ जे महसूस एना कहीं केलकै? हाँ, नहि होतै। दुलार से बसा छौरी के देलकै मिर्गी एकरा। उठै छै, हैं? बुझली? एते सुंदर लड़का है जकर जवाब नहीं। जे आ हम नौकरी कहते छी है। तेहने कऽ दियौ। आ आ मास्टर नहिये नौकरी रहतै, ओकरा नसीब में अगर लिखल रहतै मूर्खे चपाट तऽ की करबै? एहन बात बताओ, एगो बेटी है एगो तऽ नीक से ने शादी विवाह करबै? हाँ, बेटी के चाल चलन देखै छियै? अंगना में एक एक बेर पैर ओकर नहीं अड़ै छी। ओ अहाँके ढिलै है, आ इएह दुलार चाल से अहाँ एना कऽ देने छी, इएह दुलार से चाल- बसा देने अहाँ छी। हमरा पर इल्जाम नहीं लगा सकै छी, सब गलती हमरा दै छी। बेटी बिगड़ि गेलै तऽ माय की तनी गलत भऽ गेलै या ओकरा सनका देलकै, बहसा देलकै। आ बेटा बिगड़ै छै तऽ बाप के बाप के नाम किया नहि लै छै लोक? बेटा बेटी में अंतर है कि नहीं हैं? अंतर किछो में नहि छै। बेटा बेटी में अंतर नहि छै से नहि कहियौ। तऽ की करियै कुटुम्ब के? जे हँ बेटा कहि दियै? सब हँ किछो नहि कहलियै हन से बोलू, करबै एबरी कऽ दै छियै कुटुम्ब खत्म करू झंझट। लऽ दऽ के कहिए ली। बुझलियै, समय साल खराब है, हाँ। युग जमाना। कियाकि छौरी घरमे नहि रहै छै आ सासुरमे ई बान जे रहि जेतै तऽ सासुरमे अङ्गने अङ्गने जेतै, कहियौ तऽ? तऽ हमरा खर्चा हाँ, मिला जुला के जे सासुर छै, बसतै? एकटा गाड़ी, 2 भरि सोना आ 2 लाख रुपैआ। बाप रे। एते कहलकै हन, ओहिमे तोड़ जोड़ कऽ देबै। लिउ, बात आगाँ बढ़ैयौ। अगर भऽ गेलै, लहि गेलै तऽ कऽ लेबै। निमन आ की हेतै आ नहि तऽ एकटा हमर बहिनो बतलकै। बतलकै? हँ। लेकिन लड़का जॉब में है, हमरा बड़ा पसंद है, कऽ लेबै। कनि कर्जो बाड़ी होतै ने तऽ लऽ दऽ कऽ लेबै। बेटी जते सुख घरमे जाय ओते बढ़िआँ। चलू ठीक। बुझलियै? ठीके छै। ठीक छै। अरे है तुम्हारे सनम, हम तुम्हारे हैं। पता नहि हमरा माय बापके की दिमागमे घुसल रहै छै, जब देखऽ तब बियाह करे पर लागल रहै छै, बियाह करे पर। हमरा तऽ जखनी बियाहके नाम सुनै छै तखने की बियाह करैके विचार कऽ रहल छी? जेना बियाह बियाह सुनली हन। आबि गेलियै। तऽ एबे केना नहि, ई कहियो कनि लेट भऽ गेलै आबैमे, बुझलियै? लेकिन किया अहाँ लेट भऽ गेल? रास्ता पेरामे कोइ मिल जाए तऽ कनि बात करे। अभी नहि बात करियौ तऽ ओहो लए शक करत। आइ काल्हि भावे खाइ है कलुआ, उधर कनि बात करे पड़े। अच्छा, कोइ बात नहि। ई हमर बाबू एगो एलै हन कतहुसँ लड़का देख कऽ। आब देखा। हाँ। तऽ ओ जरल पर निमक छिटै छी आओर आँय? नहि नहि नहि, हम नहि, हम कहि देलियनि साफ साफ जे हम शादी बियाह नहि करबो, कियाकि बस हम तऽ अहाँसँ प्यार करै छी आओर अहाँसँ हमरा शादी करैके छै। तऽ वएह तऽ कहि रहल छी। ई जे शादीके बात करी तऽ हमरा तऽ टेंशन भऽ गेल छै, लेकिन नहि खोजे है तऽ एक बेर मना कऽ दियौ कि नहि खोजे आ खोजे है तऽ खोजे दियौ छोड़ू ने देखा सुनी करही के नहि सीधा मना माय कऽ दियौ बापके काम छै देखा सुनी केनाइ अपन करै छै करै छै बियाह हम ने करबै हँ हम तखन देबै ने जवाब पहिलियो मना कऽ देलियनि फेर मना करि देबै आ शादी जब करब तऽ हमरे से करब किएक तऽ कि गोरी सच हु तू जन्नत के हूर लागेलू हो गोरी सच हु तू जन्नत के हूर लागेलू सोना चानी नहीं हीरा कोहिनूर लागेलू कि सोना चानी नहीं हीरा कोहिनूर लागेलू बाप रे बाप जब मिलै छियै तऽ मन खनहन भऽ जाइ है बुझलियै किएक नहि देखै छी तऽ मन हमरा औल बाल हो जाए आब अहाँके केहन होया से नहि पता हमरा तऽ बुझू तऽ नीके नहि लागैए अच्छा हरदम अगर हमर बस चलत ने तऽ हम नजर से ओझल नहि हुअ देब अहाँके ये हम तऽ लेकिन चाहे की छियै कि करियै? दुनियादारी के लोक सब जे नहीं कोई देखती तऽ खुले आम जे प्यार मोहब्बत करती तऽ कते निक लगतै लगे नहीं कि दुनिया में कोई नहीं रहते खाली हम यहाँ रहती अहाँके लगे है हमरा इएह होइत रहे किएक तऽ पता नहीं ये पुराना रीति रिवाज है कि की है जब कोई प्यार करे तऽ ओहिमे दरार डालबे करे एगो बात जानै छियै जे मालीके देखभाल केनहार नहि करै छै ने ओ माली उजड़ि जाइ छै अरे जब आदमी रोकै छै टोकै छै एक दूसरेके बीचमे आबै छै दुश्मन बनि कऽ तऽ प्यार आओर गहरा होइ छै ई तऽ पता बात है है, हँ। तरफ बढ़ै छै है ना आ स्वाभाविक ओना बढ़ै। जे छोड़ि देत ने नॉर्मली खुल्ले प्यार करू तऽ पता नहि 2-4 दिनमे फेर अहाँ हमरा छोड़ि देबै हम अहाँके छोड़ि देबै तब बुझेबे नहि करत कि प्यार होइ है कि होइ नहि नहि? इहो सहिए बात हँ कहली तऽ प्यारमे जते पहरा होइ छै ओते हँ। प्यार गहरा होइ छै लेकिन डरो होइत रहै एगो इहो बात डर तऽ हमरा अपने होइत रहियै कि हँ। आइ तक हमरा माय बापके नहि ई चीज पता नहि चललै हन कि हम कोनो गैर लड़कासँ बात हँ नहि आ करै छी चलहु नहि दैके है, बहुत भरोसा बुझलियै छै पता है हम तऽ अपने छुप छुप के आबै छी कि कोई बुझि नहि जाए अच्छा कोइ बात नहि जहिया लोक बुझि जेतै तहिया बुझऽ दियौ तहिया जे होइके हेतै से तऽ हेबे करतै की लेकिन अखन बस अहाँ सिर्फ आओर सिर्फ हमरासँ प्यार करैत रहू प्यार कर ई हमरे बनि के रहबै से नहि तऽ हम एहनो छियै कि हम घर से उठा के लऽ आयब अच्छा एते दावा है हमरा जिदिया से तब की ठीक छै ठीक तऽ छै अहाँ चलै छी हम हँ, ठीक ठीक बाय बाप रे टोला पर गेल छलियै हे भगवान सुनत कनि खेत दिस जाइ छियै शामके टाइम भेल जाइ है बकरी छकरी मूँगमे छोड़ि दै है बकरी वाली सबके तऽ कोनो जकरा खेतीमे खर्चा लगै है तकरा नहि दोसर की लगै है हँ दोसरके तऽ नहिए किछु लगै छोड़ि छै देलक वही जगह नहि रहे हमहूँ गेल छलियै उएह देखै लए बड़की चाची कहलखिन आबै लए तऽ हुनके लगमे कनि जाइ छियै घरे चलि जेबै बुझलखिन कहलियै ने जे ई शनिचरी बुआ जे छनि हँ ओकर बियाह दान नहि करथिन की करबै ने तऽ लड़को तऽ देखलियै कहिया करथिन से पहिले लड़का देखलियै हन बड़ा सुन्दर देखलखिन लड़का ने लड़का मास्टर हँ जते जल्दी होइ छनि काका ओते जल्दी कऽ देथुन बुझलखिन हँ देखलियै हँ सुनौथ की कहै छै एहि टोला पर के कलुआ नहि छनि ओ पछवाड़ी टोल के हँ नेंगरा के बेटा हँ अरे ओकरा से बेटी के चक्कर चलै छनि केहन आब बात देखी छै? खराब बात हम कहै छियै हम अपने जे है से प्रयास में छी जे जते जल्दी भऽ सके बेटी के शादी में हँ तऽ कन्यादान कऽ दी जते जल्दी हेतनि ओते जल्दी कन्यादान कऽ देथुन ई सही बात छै बुझलखिन नहि तऽ बेटी पार कतौ चुका देतनि एहिके लेल कहि रहल एते छियनि भरोसा जरूर है हमरा बुझलखिन? बेटी पर बुझलियै हँ। हमरा सबके बिना पूछल कोनो गलत काम नहि उठा सकै है आब देखथुन आब अहाँ एते कलंक दै छियै तऽ हमरा देखियौ कलंक नहि दै छियनि काका बुझलखिन देखथुन ई कहै छथिन अपना बेटी पर बड भरोसा है दुनिया में सबके अपना बेटी पर अपना बच्चा पर भरोसा रहै छै तब फेर अहाँ केहन बात करै लेकिन छियै? भरोसा रहै छै लेकिन बच्चा कतऽ भरोसा तोड़ि दै छै से ककरो केओ पता नहि रहै छै जकरा पर बड भरोसा रहै छै उएह आदमी भरोसा तोड़ै छै से पता छनि हिनका ओ बात ठीक है लेकिन ओहनो में से नहि हेतै गिरल में से ओहन संस्कारो नहि देने छी हम अपना बेटी के कि गलत कदम उठेतै अरे ई कहथिन जे तू गलत कर गऽ कोई अपना बच्चा के कहै छै गलत कर गऽ जे संस्कारी देथिन लेकिन से ई पहिले बात हमरा कहता। कहै छी तऽ कनि हमरा आँय? बुरा लागल। बुरा सुनो तऽ बुरा लगलन हम मानै छियनि हिनकर बेटी छियनि हिनकर बच्चा छियनि ई बात कहलियनि तऽ की? हिनका बुरा लागि लेकिन ओकर ताक झाक करथुन जखन शनिचरी बौआ निकलै छनि कोचिंगे जाइ छनि आ कि कॉलेजे जाइ छनि संगिए बहिनाके साथे जाइ छै गाछिए बिरछी जाइ छै ओहो दिन कहैत रहन हम साही पर कहाँ दिन दुनू गाना ताना गाबि कऽ प्यार प्रेम कर ताहि दुआरे हम कहै छियनि तऽ हिनका विश्वासे नहि होइ छनि हमरे पर विश्वास इल्जाम केना होतै? लगाथिन तऽ इल्जाम अखन नहि लगल हन से पहिले लेकिन कहब। बार बार एना कहबै तऽ हमरा घर पर जे कुटुम आर एतै एना जहाँ कहीं कहीं बजि देबै हाँ। लोक जे सुनते अगल बगल में तऽ की कहते सुनौ। हे बोरा के बेटा के फन्ना के कलुआ के साथ देखने छलियै बहुते कुटुम एता एगो चीज ई सुनू, बात ई अहाँ बात देखियौ सुनथुन ने ई बात ई सही कहलखिन बुझलखिन लेकिन गाँवमे कोनो चीज एक बार होइ छै तऽ 75 बार सहीमे उड़ै छै हिनकर बेटी करै छनि तखन लोक कहतै, लेकिन हमरा सनके लोक एहन नहि छै जे जखन हिनकर जमाय औतन दरवाजा लगतै तखन जाकऽ ई बात छेड़ देबै जे ई बाराती वापस चलि जाय, तऽ ई गाँवके हसारत हेतै कि नहि हेतै? टोलाके हसारत हिनकर हसारत हेतन। ओ हेतै नहि, से लेकिन पहिले एके कहू। बात अहाँ बजलियै। आँय? आब जे बजलियै से बजलियै, आब नहि बजबै कतौ ककरो लग, किया सुनत, तऽ अहाँके ककरो पचे लग नहि। नहि। सुन, अहाँके पेट बात बचे पचे नहि है। केहन बात कहै छथिन? बुझलियै? कोन बात ककरा कहि देलियनि? हिनका कहलियनि, गौआ के तऽ नहि गेलियनि कैला, भरि गाम हम हिनका कहि देलियनि तऽ हम खराब भऽ गेलियै। किया तऽ रिश्ता हमर हमर पेटमे- जुड़े वाला है, बुझि गेलियै? अगर कोनो बात बजि देलियै आ कुटुम्ब अगर हम दूरा पर से घुरि चलि तऽ हमरा से बुरा कोई नहि हो, तब तऽ हमरा सुनत। हमहूँ घर पर से बेइज्जत कऽ देब। सुनथुन, घर पैस कऽ हमरा बेइज्जती बुझि गेलियै? करती कि पूरा गाम के ई बेइज्जती करती, से हिनका से पूछै छियनि हम। पूरा नहि, गाँव ई चीज हल्ला छन, हम हिनका तैयो कहि कहियो देलियनि। पूरा गाँव तऽ हम- सही कहि रहल छियनि। अखन हम कहलियनि हँ, परसू काल्हि काल्हिखिन फुचको कहतन, चारम दिन हमर बड़कियो चाची कहतन, छोटके चाची कहतन, पूरा मोहल्ला के कते के मुँह रोकि देथिन कक्का, से पहिले कहू हँ। लेकिन ओ हम कहि रहल छियनि, ई हमरा पर विश्वास होइ छनि जे हमरा दूरा दरवाजा लगतै, बाराती साजि कऽ औतै आ जयमाल कलामे एहन बात कहतै जे लड़का भागि जेतै, ओहन काम नहि करै छियै अखनो हम। जे कतौ कतौ बजबै अहाँके तऽ काने काने जे छै पूरा गाँव भऽ जेतै। तऽ हम ई सब ई बात बजबै नहि आओर कोइ बजबै, ने बुझने छनि। बुझलियै? नहि, हम हिनका कहने, हम हिनका कहि देलियनि तऽ माने हमही टा बुझने छियै। हम निगाह रखबै ओकरा पर, देखबै, लेकिन हँ। एहन बात आब जे बजलियै से आब नहि बजबै, बुझि गेलियै? अरे हे, हमरा पर दौ किया तोरी के इल्जाम आब लगाबै इल्जाम नहि छथिन? लगबै, जाउ ने। हमरा पर इल्जाम लगबै इल्जाम छथिन। लगबै तऽ बैठक झूठो के हल्ला अरे नहि करू। पूरा गाम बुझने छन, आ हमरा कहै छथिन। अच्छा ठीक है, जाउ। हँ, पूरा अहाँ गाम खाली बुझने चुपचाप छन। रहू। हम चुपे चाप छियै, बुझल? लेट भऽ गेलै कतेक। की सब सुनैत रहै छी? हँ हँ हँ, हेलो, कहाँ जाइत रहै छी? की ये? की है कथी माने खोलि के तोरा कहियौ कि ई सब गाँवमे तू ठीक करै छी? कथी हम कलियै गाँवमे? कथी करै छी? कथी करै छी? ई नेंगरा काका के जे बेटा हो पुरबारी टोल वाला कलुआ, ओकरा जरे कथी करै छी? चक्कर नहि हो? आँय? ओहो, यानी कि तऽ तू आब सीधे सीधे क्या नहि कहै छी, जिलेबी जकाँ घुमबै छी कथी? हाँ, तऽ घुमा के कहै छलै कि बुझि जो, मरा हमरा बुझि खोलि के जो। कहे पड़े है। हँ, कथी करै छी? जब बुझबे करै छी जे हम बतियाइ छी तऽ बतियाइ छी। तऽ ई सब करे से ठीक होय है? गाँव घर में कथी है, बदनामी होय है, घर खराब होय है, गाँव खराब होय है। हाँ हाँ, गाँव तोरा खराब देखा छै। देखी से सब सीखतै। सही बात कहै तू, जे जाइ छलियै पोखरी भीड़ा पर ओ बकरी चरबै छलै के तऽ के छली के सबके कहे इशारा कर। हम कहै ये छियै, बकरी हम। चरबै छियै? आँय? तोरा देखा से इशारा हमर जे बहिन करै छली सब छोड़ी बिगड़तै। करके। जारा कह दे, बदनामी नहि कर हमर। तो तऽ बजबे नहि करिहे, बजबे नहि कथी हमने करिहे। बजबै के? कथी नहि हम से तऽ बजबै? कहै छियौ। माथा आर नहि खराब करै दुसला छै। करे बरनी के अपना अपना जाइ छी जो। हाँ तऽ जेबै ने, हाँ तऽ जाइ छियै बकरी चराबे, बकरी चरबे जाइ छियै, कोनो बकरी केकरो चरबे, हाँ छेड़े हाँ। नहि जाइ छियै। नहि नहि, तू आ हाँ सुनै? ही ही कली हाँ। बकरी वाली आर संगे तऽ बड़ नीक हम बात अथी करी। एहि टोला में होके मानी ओहि टोला वाला से मानी चक्कर चलबै छै। नहि माने तू तोरा से चलाइयो। हमरा से कहला, हम कहै छियै कि हमरा जरे चलो, मगर ई सब ठीक नहि होय, नहि तऽ फेर दुनू के पकड़ मानो तऽ काटि के राखि देबो हम। हाँ हाँ, जो काटि दी। लागल छियो तोरा सब पर, माने हाँ, खाली जो ने। पकड़ेबे नहि करै छै स्पॉट पे ना। करबे नहि करै छी तऽ पकड़ेबे मगर ई सब चले वाला नहि, जाइ छियौ तोरा माय के कहे, बाप के कहे लेल, कथी बुझै? कहि देलियौ हमरा घर में अगर झगड़ा लगेली हाँ, तऽ तऽ कहिए तोरे ना देबो। फंसेबो। जाइ छियौ माय के तोरे ना कहबो। फंसेबो। हाँ, जो ने। हमरे जो ने, नाम हम कहब, फंसा। हमरा उहे छोड़ा। हाँ तऽ ई सब से तोरा देखा देखते हमर बहिन सब तुरिया है ना, सब बिगड़तै। तो बन के जाइ छियौ, हम संग करी। ए तऽ तोरा देखा तोरे जरे रहे ना स्कूल में पढ़े हो। तऽ हाँ, हम नहि जाइ छी, तोरा बहिन से हमरा झगड़ा भेल ये। हाँ तऽ झगड़ा भेलो तऽ मर ई सब नहि चले वाला, पहिले कह दै छियौ, आ नहि तऽ जाइ छियौ तोरा माय बाप के कहे। जकरा कहे के है तो हाँ। कहि दही है ना, हम प्यार करै छी तऽ करै तऽ जहिया छी। पकड़ेबे ना तोरा तऽ कहने से दुनू के डरे वाली काटि नहि देबो, छी। बोरा में कस के देखियो, तोरो हाँ, काटि देखियो देबो केना। तोर। हाँ काका। की? की हाल चाल? ठीक है। कक्का भतीजा, कक्का भतीजा के मतलब बुझै छी ने? बुझै छियै तऽ की की? भऽ गेल? काका पितिया भेलै। हाँ। बाप समान भेलै। लेकिन की हम सुनि रहल छी कुछो से मालूम हो ने तोरा? की सुनै छह? तोरा बेटी साथे कोनो चक्कर चला रहल छी। ओहो, के कहि देलका? देख ले, अगर सही बात हो सही सही बोल, गलत हो तऽ बड्ड मारि मारबो। हमरा एके गो बेटिया दर दुनिया में। तऽ सही बुझियौ। बोलबा तऽ नहि मारबह? हैं? आ गलत बोलबा तैयो तऽ मारबह? तै दुआरे मारबो कि तू छी कहाँ के आ तू छी कोन कास्ट, हम छी कोन कास्ट। हो, ओहिमे कास्ट बुझि गेलही? पास्ट नहि चले है, बुझलक? आ अगर कोन अपन गाँव, कास्ट एहि रहतै गाँव- कोनो बात रहतै, लेकिन अगर छी दोसर कास्ट छी, हम छी दोसर कास्ट, ताहि लऽ के आ सम्बन्ध भूलि जाही जे केलही से केलही। नहि बाबू, तऽ हमरा एहन हो तऽ दुख हरण देबो तऽ हमरा कोइ नहि ककरो से बचेतौ। ओना डर भर नहि होइ। सीधा बात, हम प्यार करै छियै तोरा बेटी से, आओर कोनो मतलब? अरे ए, ए कहि दै छियै, हाथ लगा लेलह ऐ। ऐ, तू एहन बात के बोले रे? तऽ अरे, कथी कहल बा? की एहन बात फेर कहलियै? काला नहि अरे? पकड़ब, बुझलक कि हमरो एहन बात इज्जत बोले पड़ै। अरे सब ने शनिचरी के बाप छ तें इज्जत करै छै, बुझलक? इज्जत हमरा मे गए दोसर तऽ गुस्सा करे तखन मारता मारता अभी तू मार बात रहता। मारत मारत मारते मुँह भसका देतै, ए, बुझलक ने? देखबी तू गला गमछा लगबा सीधे लऽ देबो चौराहा पर उल्टा गला बार बांधि देबो। गमछा एहन बात के बदले तो जे करै छियै से करै छियै। करै छी, करै छी। तू सोचलियै कहबै जे तू कोन जाइ छी, हम कोन जाइ छी से ए, जाय अपना अपना बराबर- जात पात कथी होइए रे सब कुछ यही से हमरो बैठ जाता तोरो बैठ दो गधा के मारते मारते गधा बैठा के छो ने बात घुमा दो अखनी कुछ ने बात कुछ नहीं कह त पंचायती बैठाबो हम पंचायती में बेवकूफ कहब गधा एहन बात में तऽ फेर दोहरा ने बात के जे भेले से भेले जे भूल जो भूल भूल जो भले हमर गर्दन कटि जेतै हम भूले वाला नहीं छियै ओहन में से हम नहीं छियै बुझलक छो आ तोरा बहुत पंचायती बैठे हुआ बैठाबा ना त हम त दबा ठोक आ बेसी लबा लबा करबी ने हाँ। तो 10 आदमी के बीच में टांग हाथ तोड़ देबो तो हां त 10 आदमी के फैसला क देत ना मान लेबै मान लेबै फैसला आशिक के ना कोई बिछार नहीं सके बुझलक आशिक के नहीं? हटा नहीं सके ते त मार मार दो से त छठी हमरा रात के दरिया मार के दिया डर तोरा नहीं की है, बुझा बुझला? पड़ो? जो फांसी तक अखन जाय ला हम तैयार फांसी, छियै। जाइ छौ पाँच तैयार भऽ के आबै छौ पंचायती बैठेबो ए त आबा ना बुझि गेलही आबा ना आ बेसी हमरो- बात जेठी नहीं जमाही हमरो ओते धाक है बुझला कि नहीं हमरा ए, धमकी नहीं हाथ डराबा देली ने जाइ छियै कहै लए पति एतै तब ने माय छियै लड़ाइ ठनतै लेकिन करबै लाली के छी निकालबै तखन ने देखबै कि घरे से के छी हैं यहाँ बैसू ने बैसबे करबै अपने घर छी अहाँ कहबै की हाल तखन। खबर? ठीक छै अहाँ ठीक छी एम्हर हँ, आउ। नीक छी कहू ने। नीक छी खाना पीना भऽ गेलै हँ भेल झाड़ू ताड़ू नहि मारलहुँ हन घरमे आब जाइ छियै केन अथीमे की कहै छै कमलमे खोली लगबै छलियै कहलियै लगा के कऽ लेबै हँ, कहू तऽ ने। ठंडी टाइम तऽ आब चलि गेलै ताहि हँ दुआरे आब रखबै ने टरंक खोल के राख देबै सब हँ हमहूँ रखलियै थारी पीरी। एहि बाटे जाइ छलियै ने तऽ कनि बड़की चाची यहाँ गेल छलियै ए, तऽ अहाँ कते दिनसँ समाद दै छलियै तऽ हँ। कहलियै कनि जाकऽ घुमि नहि लै छी ना फुर्सत बुझलियै? भेटै छै हूँ। वएह कहने छलियै जे नीक लड़का लायक न कहले रहियै तऽ कहलियै कि होत नजरमे तऽ कब एना हमर घरवाला देखै छथिन हूँ बेटी वाला के तऽ हजार जगह देखे हँ, जवान पड़ै छै। बेटी आब रहै 2 साल छै बादे तऽ लोक करबै एकटा बात कहै छी 2 साल बादे करबै तऽ नीक घर बर तऽ हमरा पहिने से देखऽ पड़तै ने सही बात छै ताहि दुआरे सोचलियै तऽ कि सुनत ने ओहि लए बियाह समाद के देबै। बारे में जे सोचै छथिन से सही सोचै छथिन जवान जोहान बेटी छनि कैये लौथ बुझलखिन से तऽ- आ एहि एहि दुआरे कहै छियनि जे ई टोल पर के नेंगरा के बेटा नहि छनि कलुआ हँ की भेलै हँ पूरा गाँव हल्ला भऽ गेल छनि लेकिन हम हिनका हित जानि गेलियनि हँ कहै लए की भेलै ओकरा कलुआ से ई कलुआ के नहि कुछ भेलै हन हिनकर बेटी जे शनिचरी छनि हँ। ओकरे से चक्कर चलै छनि ताहि कहलियनि हँ, जल्दी बियाह देथुन हुनका हमरा बेटी से हँ ए कनिया अहाँ की देखियौ। बजै छियै कहै छथिन केहन बात कहै छी की बजै छी एते दिन कहै लए आबै छलियनि से पहिले कहू आँय? घूमऽ बुलऽ ला तऽ जाइ छै छौरी लेकिन आइ तक ले हम नहि देखलियै अपना आँख से कोनो छौड़ा मनसा से बात करै अरे बुलै लए जाइ छथिन सुनौथ बाल बच्चाके कोइ नहि कहै छै जे जो तू ओतऽ गलत कर गऽ बाल बच्चा जवान जोहान होइ छै जवानी लोकके अन्धा होइ छै आँय तऽ ओ करै छै ओ चीज छोड़ि देथुन लेकिन जल्दी नीक घर ताकि कऽ बियाह देथुन आ बेटीके ताक झाँक करौथ जे कतऽ जाइ छै आ ओहि छौड़ोके शासन करौथ आ बेटियोके शासन करौथ छौड़ा तऽ दोसर के बेटा छै तऽ हम ओकरा शासन की दिए कोनो एहन मैटर हुए तऽ लोग अपना व्यक्ति के देखे ओ दोसर- बुझलियै ना? मान के चलिए वहाँ छौरी घरे में गे छौरी एने आता सनिचरी अपना बेटी के लोग देखै छै एकटा बात लेकिन कहू। दोसरो के जे गाँव के ओ छौड़ा छियै एकटा बहिने बात भेलै कहू। ने से पहिले कहू मान के चलियौ हमरे बेटी छै आ चाहे ओ छौड़ा छै कलुआ हँ आ दुनू के जे चकरे चलै छै तऽ हम अपना के देखबै कि ओकरा ओकरा जे किछु कहऽ जेबै तऽ ओकर गार्जियन कहतै ने कि अहाँ हमरा बेटी के सैंत के रखू ई अगर की बुझलियै कहै हम। छी की कहै छी चाची हम कहै छी एते दिन तऽ नहि कहै छलहुँ नहि लेकिन आब कहि रहल नेंगरा छी बेटा अहाँ। जे कलुआ छै तकरा से वएह चक्कर ने चलै छौ दमसाही वाला गाछी में ओहि दिन कथी कहैत रहियै पूरा गाँव हल्ला भेलै तहन हम मायके एलहुँ हन कहै लए अहिला ने कहियो नहि जो नहि जो दोसर के बाल बच्चा के देख के ना दोसर के जलने होइ आब सुनियौ सुनै खुशी नहि छथिन बनै बात सब एते दिन नहि हमरा ठीके जलन कहै होइ छलै आइ हमरा जलन भऽ गेलै अहाँ झगड़ा करै नहि छियै नहि जखनी केकरो बेटा बेटी केनो गेल रोड पर ठाढ़ भेल केकरो से देखियौ। बतियाल तो गलते बतियाय छौ गलते जे बात रहै की छै से हमरा कहबै ने कहै तू। लोक ये ये किछु बात नहि छै तऽ कथी तऽ केना कहै छी बात झूठे केने बजै से छौ। लोक कहूँ गलत भऽ गेलै हन नहि। हमहूँ सब बात करै छी अहूँके माँ बात करै छथि तऽ लोक गलत भऽ जाइ है कि गलत केलियै तखन लोक कहैया ई चीजके गलतीके महसूस करबै ने जे हमरा की किया कहै करबै चाची महसूस? जब गलती नहि करबै तऽ क्या महसूस ए, आब हमर सुनथुन। बेटी एहन नहि छी सुनै छथिन सुन अहाँके गलत फहमी भेल कोनो गलते सलते बात देखथुन, अहाँके हमरा कहि गलत देलक फहमी सुनो तऽ गलत फहमी हमरा कोनो नहि भेलै हन हम हिनका नीके जानि कऽ कहै एखन 10टा गाड़ि पढ़ि कऽ हमरा विदा कऽ देथिन तऽ हम तऽ चलि जेबै लेकिन काल्हि भने गल उ चीज हिनका अपने गलती महसूस हेतनि ये। अपने कपार पर भार एते पड़तनि डिट्टो लगेने छी बुझलखिन? हमर करेजा थरथराइए बाज ने की बात छी गे झूठ बजै छौ सुनै खोता हमर छथिन? शपथ खोता एहिमे शपथ की आब सुनै छथिन कहथुन माथा पर तऽ हाथ खो ना हमर शपथ हम अपन शपथ कहै छी झूठ कहै छौ एहन भइए नहि सकै छै अपन शपथ कहै छै। अहाँके कोनो कहलक यदि क्रिया खाइ छै अहाँके कोनो यदि कहलक तऽ ई गलत बात कहलक सुन जखन अहाँ रहबै ओहि गाछीमे आ मायके उठा कऽ ओतऽ लऽ जायब हँ देखा देबै हँ मायके उठा कऽ लऽ जायब हँ देखा देबै जाउ बुझलियै एहन नहि किछु तऽ अहाँ होतै तब सुधरि ने। जाउ कथी सुधरि एहन किछु होतै तब ने अहाँ देखबै एहन बेसी किछु अथी नहि चित्ते नहि करू। छी तऽ उएह ने कहलियै नहि कहै छथिन ने आ हम जखन ई निकलतन ने तखन से पूरा गाँव हल्ला छन हाँ, सब गुलगुल हाँ, कऽ ठीक रहल छै, छन जाउ। बुझलखिन जाउ, तखन तखन हिनका बजा कऽ पीछा पीछा नेने जेबन हम हाँ। हम तऽ जेबे करै छी अखन गाल बजाबै छी लेकिन तखन नहि गाल बजेने चल ठीके छै, से जाउ, बुझलियौ जाउ। कहि देलहुँ। कहैत रहियौ शनिचरी नहि जो नहि जो हम गरीब आदमी छी गे कहुना कहुना सोचै छियौ कि तोहर घर बस जाउ की जाइत जाइत तऽ कलंक लेके जाय चाहै छै आँय ताकि अभी 2 महीना बस के तऽ लोग कहतै जे फलनामा के सातो घर चली एकरा से एहि छौड़ी से ई छौड़ी फलनामा से चिलनामा से फंसल छली इएह सुनऽ ला रुकल छली बियाह तऽ कहिए देबो लेकिन जे कलंक लगा के छलू से तऽ लगाइए लेली ओ मौगी ओहिना- केहन चुगली छै तोरा नहि बुझल छौ भर ओहिना गाँव झूठे करतै कहै छै। बात किछो नहि रहतै लेकिन भर गाँव यदि तू नहि जैती ककरो अंगना घर हैं आइ हम बुझलियै अंगना घर जे थोड़े कुमार गेलियै। बेटी जब सियान भऽ जाइ छै तऽ ओकरा किया नहि अंगने छोड़बै नहि बाप रे बाप नाक ओए, कान कहिया देली की नाक कान कटा देलकी आब आब एकरा की करबै रे मर्दबा, ठीके तोरा लोक कहै है एकरा तऽ काटि के घर में ये भेलै काटि के घर में एकरा ये काटि के भेलै की रुकू की ना भेलै जा जे ने से भऽ गेलै की भेलै की भेलै? कलुआ के ठीके प्यार करे बाप रे आब बाप। बताउ, हमरा- रे बाप रे बाप रे चुंगली आके अखन हमरा एक ढकिया बेइज्जत कऽ के गेला कि गए एकर मतलब छै कि सही आब में हमरा सब जीनाइ किछु मुश्किल है। सीखी उ मौगी के जेते हम लोले लोले मारे आब हम छलियै नहि या, उ सचे हमरा कहलकै उ तऽ हमरे ला ठीके कहै कहलकै। छलियै ने आय बाप रे बाप। कहिया से की छै ऐ। क्रिया खा लेले है तो जान लगा के क्रिया खा लेले है इस- आय कलुआ झूठा क्रिया। चक्कर में तू जान लगा के क्रिया खा घर लेले के बर्बाद। अही ला दूध रोटी सरकारी खुआबै छलियै ओकरा जे चारि दोसर चारि बेर छोरा खियाओ, में- पाँच पाँच छोरा बेर। मनसा संगे गुलछड़ी उड़ै है आ क्रिया खाइए झूठ सच ऐ, आय हमरा तऽ या भी आवाज न गे अरे बाजते की चोरी के नहीं हूँ प्यार करे हूँ ठीके। चोर बजे जोर से कहे न ठीक है हमरा बाप रे बाप पता से लो हम गाड़ दिस काट के गाड़ दिबा काट के ई सब करऽ से किछु नहीं नहीं होतै। घर में तोरा करे छै तोरा बुझाइ छौ तोरा काटि के रखतौ काटि देबा। रखतौ तोरा नहीं आय रखतौ हमरा तोरा नाक कह कान ना कटा देलक रा तब तो चलि जो लेकिन दुनू बाप महतारी तोहर जे छौ से माय बाप मिलके हम सुख श्राद्ध कऽ लेबो जब हमर बेटी मरि गेल हां जब गाँव में कारनामा एहन कऽ कारनामा देले करके तू हमरा आय नाक ती झोर तू कटवाइए देलही बाप के जे कथी के कमी देने छलियो गे घर नहीं ढालली तोरा पहिरा वाला ओढ़ा वाला पढ़ाई ला लिखाई ला आय चौक चौराहा के चीज खाए ला कोनो चीज के कमी देलियो कह ना आ शादियों के बात फाइनल कऽ लेने छली कोन जन्म के बदला लेलही जे बाप के मोछ पर पानि फिरा देली तू तोर बियाह नहीं कऽ देतियै रे शादी के कुटुम्ब आवेला छले परसू खून जे आबै छी हम दिन और लऽ के एतबा यदि सोच एते हम लेती कऽ लेलियै बात सवित्री फाइनल तर तरे कि बाप मतारी ने कोनो लड़की के लड़के से बियाह करबै छै कोनो बनमानुष से नहीं बियाह करा दै छै आ कोनो लड़का के जे लड़किए से बियाह होइ छै तब किया उ बिगियाल रहै छै छौड़ा छौड़ी सब आइ की कलुआ में की देखै छै चार गो भाई छै चारो चार दिस चार गो चूल्हा केने आ छै ककरो आँय? बियाह शादी एकटा जल्दी- बाप छै बाप एकटा कारी- बाप कारी छै दूगो ओकर- 15 दिन ओकरा में 10 दिन ओकरा में 10 दिन ओकरा में आँय उ छोरा तोरा रखतौ जे कमाइ छै ने खोटाइ अपन छै पेट से भरबे न करे दोसर के पेट की भरते उ तेहन ते प्यार केलक हन से बाप रे बहु अपने कमिया ने खटा है खाली फुटानी झाड़े है की चाहै छै अहाँ रुकू एकरा से पूछै छी पूछू जल्दी, जब एते बड़का कदम ही उठलकै या तऽ ई किछु सोच के उठेने होतै ने हां आ नहीं तो या तू काट के बच्चा नहीं छै बौआ सनिचरी तू अपना जिंदगी के फैसला कऽ सकै छै अपन एस या नो बाज की कहै छै तू तू सब जे करबी वएह में हम तैयार देख ओ कर्जा बयाम ला के तोरा हम कह दियौ डोली महफा से भेज दियौ आ तो 2 महीना बाद फेर कलुआ संगे जे भाग जबही तो के अब और उ नाक उ कटा वह चाहै छै और नाक ही कटा देते हमरा तब वह चाहै छै कि बियाह कर देबो भाग जबही ओकरो छोड़ के त की करबै तू नहीं भाभी हैं खो बाप के लिए कि आइ के बाद से छोरा से क्रिया पर केना भरोसा करबै से कहू क्रिया खेलक आ ना फेर हमर कहै छै क्रिया नहीं खेने छली अपने क्रिया खेने छली बाप क्रिया खो बाप क्रिया खो बाबू क्रिया कहै छै तू आर जे कहबी वएह में ये गाँव घर में ना सब बापे पित्ती होइ छै किया नहीं समझै छै कोन मती मारल रह अखनो किछो नहीं भेलैया अखनो किछो नहीं भेलैया ओ जे फोन तोन करतो जा भेंट भेंट होतौ तऽ ओकरा समझा दिए हम मना कर देब। बुझली तऽ की करिए यदि कुटुम्ब के बाप आबै के दिअ हमरा परसू जिंदा देखा चाही छै परसू कुटुम्ब आबै है की करिए आ परसू कुटुम्ब के बजा रहल बजा छियै रहल छियै कोनो शिकायत नहि होइके चाही कोनो इम्हर उम्हर नहीं होए के चाही चल घर में चल जो जते बाप रे झपैत के आबै परसू आबै है दिन तारीख दऽ के आ बियाह के फेर तैं लोग कहै छै कि जवान बेटी के अंगने अंगने नहीं जाय नहि दिए के जाय, चाही ठीक छै ठीक चलू छै। बुलाबै छी।